नमस्कार, हम किरण, हम अपन चैनल किरण किचन मैथिली में अपने सब गोटे के बहुत बहुत स्वागत करै छी। तो आइ के जे वीडियो छै से उम्मीद करै छी अपने सबके बहुत ही पसंद आयत। आ वीडियो नीक लागे तो वीडियो के लाइक जरूर कऽ देब आ चैनल पर नया छी तो चैनल के सब्सक्राइब जरूर कऽ लेब प्लीज। तो चलू वीडियो शुरू कयल जाय। तो सबसे पहिले तो पता चलि गेल है जे हम बनबऽ की जा रहल छी। तो हम आइ जे बनबऽ जा रहल छी ई तरबूज के आइसक्रीम। तरबूज तो बहुत बेर यूज केने हैब, बहुत बेर खेने हैब, काटि कऽ नमक डालि कऽ फलहारीमे सेहो, लेकिन आइ जे छै से हम आइसक्रीम बनेबै। तो आइसक्रीम बनबै ला सबसँ पहिले तरबूज काटि लिअ और छिलका जे छै से पूरी तरहसँ हटा दियौ आ सिर्फ लाल पार्टके ही हम एहिठुना यूज करबै। तो पहिले काटि लेलियै, आब जे छै से कद्दूकस कऽ लै छियै, घसि लै छियै आ एहिमे जतेक बीज रहतै से निकालि लेबै। जतेक बढ़िआँ रहत अहाँके ई वाटरमेलन ओतेक टेस्टी बनत। लाल देख कऽ कनि लऽ लेब। तो चलू एहिठुना जे छै से सारा के सारा बीज निकालि कऽ एक जगह जमा कऽ लेलियै। तऽ आधाके जे छै से हम एहि तरहसँ कद्दूकस कऽ लेलियै। आब एहिमे दऽ देबै 2 चम्मच चीनी, कियाकि तरबूज जे छै से ऑलरेडी बहुत ही मीठा छै, तऽ एहिठुना कमे चीनीके यूज केलियै। अहाँ टेस्ट कऽ कऽ देख लियौ, अगर ज़्यादा अगर लगैत हैत जे चीनी चाही एहिमे तऽ अहाँ चीनी बढ़ा सकै छियै। तऽ चलू हाफ तऽ एहिठुना कद्दूकस कऽ लेलियै, हाफ जे छै से छोट छोट पीस काटि लै छी। आ पीस कटलाके बाद एहिमेसँ फेर वएह प्रोसेस रहतै, बीज निकालि कऽ बढ़िआँसँ हटा लेब। ओहिके बाद जे छै से मिक्सीमे पीस कऽ जूस जमा कऽ लेब। तऽ एहिठुना जे छै से साराके सारा हम मिक्सीमे पीस लेलहुँ। जूस जे छै से छन्नीसँ छानि कऽ देखियौ टोटल जे छै से एकटा बाउलमे राखि लेलियै। तऽ आब जे छै से एहिमे कनिक डालबै नमक, जे खट्टा मीठा टेस्ट हेबाक चाही, तऽ हम एहिठाम देलियै काला नमक आ साथमे 1 चम्मच नींबूके रस। अगर ज़्यादा अइ तऽ ओहिसँ बेसी नींबूके कनि रस दऽ देबै, यानी कि हाफ दऽ देलियै एहिठुन हम। तऽ चलू आब जे छै से आइसक्रीम मोड लेलियै आ बस ओहिमे धऽ देलियै। अहाँके आइसक्रीम मोड नहि यऽ तऽ कोनो बात नहि, अहाँ कपमे दऽ देबै, अगर ग्लास छोट छोट हैत तऽ ग्लासोमे दऽ देबै, लेकिन एक बेर ट्राइ जरूर करबै, बहुत ही टेस्टी लागै छै, खट्टा मीठा बहुत ही बढ़िआँ लागै छै खायमे। बाहरसँ बच्चा सब जे बहुत खाइ छथि, अहाँ रोकि सकै छी, एतेक टेस्टी लागै छै। तऽ एक बेर ट्राइ जरूर करबै। अपने सबके वीडियो नीक लागल है तऽ वीडियोके लाइक कऽ देब। तऽ चलू आब जे छै से एहिठाम भरि लेलहुँ सारा मोल्डमे। मोल्डमे भरलाके बाद कमसँ कम 4 से 5 घंटा राखि दियौ फ्रिजमे, तकर बाद ई आइसक्रीम स्टिक ओहिमे धऽ दियौ तऽ बहुत सीधा ही रहत। अगर आइसक्रीम स्टिक नहि यऽ तऽ चम्मचके यूज सेहो कऽ सकै छी। राति भरि अगर फ्रिजमे धोलाके बाद देखियौ निकाललियै या तऽ कतेक बढ़िआँ कलर एलै, कतेक बढ़िआँसँ जमि गेलै। तऽ आब जे छै से या तऽ 20 सेकेंडके लिए पानिमे धऽ कऽ अहाँ निकालि सकै छी, आ नहि अगर एना नहि निकलैए तऽ हल्का सा हाथसँ जे छै एहि तरहसँ रब करियौ, अहाँके हाथके गर्माहटसँ जे छै से ई तुरन्त निकलि जायत आ बहुत ही बढ़िआँसँ निकलत। तऽ देखियौ बनिकऽ तैयार भऽ गेलै एहिठुन तरबूजके आइसक्रीम, जे बहुत ही हेल्दी छै, बहुत ही टेस्टी, एकदम खट्टा मीठा टेस्ट छै एहिमे। तऽ एक बेर जरूर ट्राइ करबै। बच्चा सब अगर एक बेर बनेलहुँ तऽ बच्चा सब बहुत ही पसन्दसँ खेता और बार बार एहिके डिमांड जरूर करता। तऽ एक बेर जरूर ट्राइ करबै, आ बहुत ही टेस्टी हेल्दी तऽ छैहे, तऽ अपने सब एक बेर ट्राइ जरूर करबै। एहन नहि छै जे मोल्ड अइ तखने बनेबै, अहाँ कपमे ग्लासमे सेहो दऽ कऽ बना सकै छी। तऽ एक बेर ट्राइ जरूर करबै। आ नीक लागत वीडियो तऽ वीडियोके लाइक कऽ देब, आ चैनल पर नया छी तऽ सब्सक्राइब जरूर कऽ लेब। तऽ फेर मुलाकात हेतै नया वीडियो नया रेसिपीमे, तब तक के लिए बाय बाय।